नमस्कार, प्रणाम। हम गौरव झा, मधुबनी जिलाके एकटा छोट छिन गाँव फुलपरास गाँवसँ हम अबै छी। आओर एखन विगत 5-6 सालसँ हमरा मैथिली लोक गायकके रूपमे अहाँ सब देख रहल छी, चिन्ह रहल छी। एकटा खुशखबरी दिअ जा रहल छी हम अहाँ सब गोटाके कि एहि बीचमे एकटा रियलिटी शो फोक भारत, जाहिमे ऑडिशन देलहुँ हम आओर टी वी राउंडमे हमर सिलेक्शन भेल हँ। आओर जे भारतके सबसँ बड़ा न्यूज चैनल भारत समाचार पर ई प्रसारित हैत। तऽ सब गोटासँ आग्रह, विनम्र आग्रह जे बेसीसँ बेसी गोटे ई चीजके देखियौ आओर हमरा सबके खूब प्यार आशीर्वाद दिअ आओर एकरा बेसीसँ बेसी लोक तक पहुँचबियौ। सङ्गे एकटा आओर सूचना दऽ दी कि ई फोक भारत रियलिटी शो जे छै से 2 दिन सप्ताहमे आयत, शनि आओर रविके राति 9 बजेसँ। शनि आओर रवि राति 9 बजेसँ। अहाँ सब गोटेसँ आग्रह जे खूब ई शोके देखियौ आओर हमरा खूब रास प्यार आशीर्वाद दिअ।